गोर लागै छी सभगोटाके। मिथिलाके बैसारमे अहाँ सभगोटाके फेरसँ स्वागत अछि। अहाँ सभक बीच फेरसँ आइ आजुक वीडियोमे एकटा छोट खिस्सा सुनाबऽ आबि गेल छी। एहि खिस्साके शीर्षक अइ छोटकी। एहि खिस्साके हम खुद लिखने छी आओर हमर मित्र सब एहि खिस्साके जे भी सम्पादकके रोल होइ छै से अदा केने छथिन। तऽ एहि खिस्साके जे शीर्षक छै छोटकी, ई छोटकीसँ ई मतलब छै कि हरेकके घरमे एकटा सबसँ जे छोट बच्चा होइ छथिन ओ लड़का या लड़कीके रूपमे, खास कऽ लड़कीके रूपमे, ओ अपन मम्मी पापाके साथ बेसी दिन तक अपन समय बिताबै छथिन। कैला तऽ सबसँ छोट होइ छथिन तऽ हुनकर शादी कनि लेटसँ होइ छनि। तऽ ओ एहि छोट होबऽके फायदा हुनका बड़ भेटै छनि, साथे साथे नुकसानो बड़ भेटै छनि। फायदा ई रहै छै जे कतहुसँ कनि बेन आयल तऽ कनि सबसँ बेसी हुनका भेट गेल। नुकसान एहन होइ छै जे केओ केम्हरोसँ आयल, एक थापा मारलक, हे पानि पियौ, कोनो टेंशन भेल ओकरा बजरि गेल। तऽ एहि तरहक नुकसान होइ छै। लेकिन एहि सबके साथे साथे अपन मम्मी पापाके साथ रहिकऽ बहुत ज्यादा जीवनके बारेमे सीखै छथिन, घरक हरेक परिस्थितिके नजदीकसँ देखै छथिन। तऽ इएह छोटकी कहानी छै जे भाय आओर बहिनके बीचके कहानी छै। तऽ चलू सुनाबै छी। डोमन वाली दाइ काल्हि एकादशी उपास केने रहै तऽ भोरे भोरे रास्ता पर घुमै छलथि हे निमंत्रण देबऽके लेल कि एतबामे हुनका रास्ता पर मिल जाइ छनि रामू घुमैत। ताहिपर दाइ रामूके कहै छथिन, अरे बौआ तोरे ओतऽ जाइ छलियौ वएह। ताहिपर रामू कहै छनि, हँ हँ दाइ बताबू की बात। दाइ ताहिपर कहै छथिन, बौआ रे काल्हि एकादशी उपास केने रही ने तऽ निमंत्रण दै छियौ, 9 बजे आबि जइहेँ बौआ रे, अकेले रहै छी के जेतौ बजाबै लेल। ताहिपर रामू कहै छै, हँ दाइ एकदम 9 बजे आबि जायब अहाँ ओतऽ, अहाँ टेंशन नहि लिअ, गोर लागै छी दाइ। एते बजिते दाइ निमंत्रण दैते अपन घर वापस आबऽ लागै छथि आओर अपना मनमे बड़बड़ाइत जे दालि भात आओर सब्जी तऽ बनि गेलै मुदा तरुआ आओर पापड़ तऽ तरनाइ बाँचल अछि। कि एतबामे हुनका अचानक याद आबै छनि, जा जुलुम भऽ गेलै, आब की हेतै, काल्हि तऽ हाट पर से पापड़े आननाइ बिसरि गेलहुँ, एना केना हेतै, बिना पापड़के केना ब्राह्मण खुआयब। एते बजिते कहै छथिन, रुक छोटकीके कहै छियै। एतबे सोचिते दाइ हमरा अङ्गना अङ्गनाके तरफ आबऽ लागै छथि। गै छोटकी, छोटकी कतऽ छेँ, कतऽ नुकायल छै, छौड़ी सुनितो नहि छै। एतबे सुनिते छोटकी घरसँ निकलिते, हँ हँ दाइ गोर लागै छी, कहू की बात। गोर लागिते दाइ खूब रास आशीर्वाद देबऽ लागै छथिन, नीक घर बर हो, पढ़ऽमे मोन लागौ। ई सुनिते छोटकी मने मने कहै छै, जरूर बुढ़ियाके भोरे भोरे कोनो काज हेतै तैँ एतेक आशीर्वाद दैए। एते सोचिते, हँ दाइ बैसू, की बात कहू। ताहिपर दाइ कहै छथिन, दूर जो, बैसऽके समय नहि अछि, एकटा कनि टहल कऽ देबेँ। ताहिपर छोटकी कहै छै, हँ हँ दाइ कहू की बात। गे बौआ दोकानसँ कनि पापड़ आनि देबेँ। हँ हँ दाइ किया नहि। ताहिपर दाइ खूटसँ 3टा रुपैआ निकालि कऽ दै छथिन आर कहै छथिन, बौआके कनि फेकुआ दोकानसँ 3टा पापड़ आनि देबेँ। ताहिपर छोटकी कहै छै, हँ दाइ ठीक छै किया नहि। छोटकी दोकानपर जाकऽ 2 रुपैआके 2टा पापड़ लऽ लिअ आर 1 रुपैआके 4टा चरनिया चॉकलेट। आओर सोचैए जे जाइ छियनि दाइके कहबनि, दाइ पापड़ 1 रुपैए नहि 1.5 रुपैए देलक। आओर रास्तामे आबिते आबिते 4टामे से 2टा चॉकलेटो खा लेने रहैए। घर पहुँचते दाइके हल्ला करिते, दाइ दाइ कतऽ छी। ताहिपर दाइ, हँ गे बौआ आबि गेलेँ। हँ दाइ आबि गेलहुँ, लिअ पापड़। दाइ हाथमे पापड़ लैते, जा 2टा पापड़ छौ। हँ दाइ पापड़ 1 रुपये नहि 1.5 रुपये देलक। ताहिपर दाइ तमसाइते, ई फेकुआके दोकानमे अहिना आगि लागल रहै छै, जो जो फेरे नहि आ पापड़, हमरा नहि लेबऽके ई पापड़ तापड़। 8वें दिन तऽ रमप्रीतबा दोकानसँ पापड़ अनने रही हम, 1.5 रुपये देने रहए, सूप एहन एहन पापड़ रहै। आब तऽ छोटकी बड़का फसानमे फँसि गेल, 4टामे से 2टा चरनिया चॉकलेटो खा लेने रहए। छोटकी घरमे आबि कऽ मुँह लटका कऽ बैसि गेल आओर जहिना हमरा देखलक तऽ खूब जोरसँ कानऽ लागल। बड्ड पुछलियै, बड्ड शपथ देलियै तऽ नहि बताबए। जहन हम अपन शपथ देलियै तऽ सभटा बात बतेलक। हम पूरा बात सुनबो नहि केलियै, बातके बीचमे काटिते एक थापड़ खूब जोरसँ मरलियै आओर कहलियै, 1 रुपैआ चोरी केलहेँ, काल्हि 100 रुपैआ करबेँ, परसू 1000 रुपैआ आओर आगाँ जाकऽ पता नहि की की करबेँ से। जो एहन तोहर शिक्षा रहलौ तऽ घर केना बसतौ, बियाह केना हेतौ, हमरा तऽ तोरा बारेमे अखनेसँ सोचि कऽ डर लागैए। पता नहि आब तऽ भगवान तोहर मालिक छथुन। एते बजिते हम सिरमा तरमे से 1टा रुपैआ निकालि कऽ देलियै आओर कहलियै, जो फेरे ने ई पापड़, आओर आइसँ ओ बुढ़ियाके टहल नहि कऽ दीहेँ। छोटकी दोकान जाकऽ पापड़ फेरा कऽ दाइके वापस पैसा आनि कऽ दऽ दै छै आओर आँगनमे आबि कऽ माँके पास चूल्हा लग बैस रहैए। कनी देर दुनू चुप्पे रहैए, ताहिपर छोटकी चुप्पी तोड़िते कहै छै, गै माँ बुझलही, रमौल वाली दाइ रमुआके निमंत्रण देलखिन हेँ। बुढ़ियाके टहल कालमे हम देखाइ दै छियै आ ब्राह्मण निमंत्रण देबऽ कालमे कियो आओर। अतबामे माँ सुनिते मुस्कुराइते कहै छै, छोटकी तोहर ई बातके हम मतलब नहि समझलियौ। ताहिपर छोटकी कहै छै, बुढ़िया कहींके, भाइजियो तऽ ब्राह्मण छै ने, ओकरो तऽ जनउ भइए गेल छै, ओहो तऽ ओकरो तऽ नोत दऽ सकै छलै। माँ ताहिपर कहै छै, हँ से तऽ ठीक छै। फेर कनी देर बाद छोटकी अपनेसँ कहै छै, मुदा कुत्ता खाइतो तऽ बड़ छै, एनामे केना कियो नोत देतै। ई बात बजिते छोटकी घरमे जाकऽ किताब लऽ कऽ बैस रहैए। एतबेमे हम आँगनमे आबिते, गै छोटकी, छोटकी हमर कपड़ा लत्ता सैत दे, हम दिल्ली जा रहल छियौ कमाय लेल। एते सुनिते छोटकी दौड़ते माँके कहऽ जाइ छै, माँ माँ भाइजी दिल्ली जा रहल छौ। माँ आओर छोटकी हमर आबऽके तैयारी करऽ लागैए। छोटकी हमर कपड़ा लत्ता सैत दैए आओर माँ हमरा बट खर्चाके लेल पूरी भुजिया बना दैए। हमहूँ 4 बजे बैग टाँगि कऽ भगवतीके गोर लागैत, माँके गोर लागैत जहिना अँगनासँ बाहर निकलै छी तऽ छोटकी हमरा खूब भरि पाँच पकड़ि कऽ कानऽ लागैए आओर धीरे धीरे आवाजमे कहैए, भाइजी नहि जाउ, दुनू गोटा मिलि कऽ किछु हेतै कऽ लेब। ई सुनिते कनि हमरो आँखिमे नोर आबि गेल, मुदा कहुना कऽ अपना चेहरा पर मुस्कान आनिते कहलियै, जो जो पढ़ गऽ, एहि बेर बोर्डके परीक्षा छौ, आरामसँ पढ़िहेँ। आओर हम एते कहिते आँगनसँ बाहर निकलि गेलहुँ। जहिना कनिक बेर दूर गेलहुँ तऽ छोटकी खूब जोरसँ पीछासँ हल्ला कहिते कहैए, भाइजी। जखने हम पीछा पलटि कऽ देखलियै तऽ छोटकी दौड़ते अँगनाके तरफ भागि गेल। हमहूँ दिल्ली पहुँच कऽ जखन माँके पहुँचनामा फोन केलियै तऽ माँ कहैए, बौआ रे, जखनसँ गेल हेँ छोटकी खेनाइ पिनाइ छोड़ि देने छौ, भरि दिन कनैत रहै छौ। एतबा कहिते कहलियै, कहाँ छौ, कनि फोन दही तऽ। छोटकी फोन लैते कहैए, हँ भाइजी गोर लागै छी, ठीक छी, कहिया काम आयब। जेना बुझू प्रश्नक बौछार कऽ देलक। हमहूँ बिना एकोटा प्रश्नके उत्तर देने कहलियै, छोटकी राखै छियौ, 3 मिनट होवला छौ, आओर फोनके राखि देलियै। इएह छलै एकटा भाय बहिनके प्रेम पर कहानी। आशा करै छी अहाँ सबके बढ़िआँ लागल हुए। जब बढ़िआँ लागल हुए तऽ जरूर अगल बगलके लोकके सुनाबू आओर शेयर करू। जय मिथिला, जय मैथिल।